जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। समाचार एखनुका मुख्य समाचार। सरकार 1 खर्ब 61 अर्ब 2 करोड़ 48 लाखक 1/3 बजेट कलक सार्वजनिक। विगत राति भेल वर्षाक संगे धनुषा, महोत्तरी, सिरहा, सर्लाही, सप्तरी किसान सब खुशी। जनकपुर नगरपालिका थालो कादो सब भरल। धनुषा के निमित्त स्थानीय विकास अधिकारी महतो के अपरिचित व्यक्ति द्वारा धमकी। जनकपुर अंचल अस्पताल में लाखों के भ्रष्टाचार भरल भेल खुलासा। नवलपरासी गंडक नहरी में बस दुर्घटना, 39 गोटे की मृत्यु। अघन 7 गते कोनो हालत में निर्वाचन नहीं भ सकत, नेकपा माओवादी के संयोजक यादव के कहब। सरकार 1 खर्ब 61 अर्ब 2 करोड़ 48 लाखक 1/3 अध्यादेश बजेट सार्वजनिक कलक अछि। मंत्री परिषद के सिफारिश में राष्ट्रपति डॉक्टर रामवरण यादव आर्थिक अध्यादेश जारी कलाक बाद अर्थमंत्री वर्षमानपुर पत्रकार सम्मेलन क बजेट सार्वजनिक कयने अछि। बजेट में निर्वाचन खर्च 3 अरब विनियोजन कयल गेल अछि। सरकार आगामी अघन 7 गते निर्वाचनक घोषणा केने छैक। मुदा विपक्षी दल सरकारक घोषणा के असंवैधानिक बतबैत आबि रहल अछि। बजेट में सेना के राष्ट्रीय विकास तथा सुरक्षा महानिर्देशनालय खर्च 3 अरब विनियोजन कयल गेल अछि। एना स्वैच्छिक अवकाशक लेल 3 अरब 59 करोड़ 13 लाख विनियोजन कयल गेल अर्थमंत्री पुन जानकारी देने अछि। पुन बजेट लाबऽ के सरकारक तैयारी रहलाक बादो विपक्षी दलक विरोध के कारण सरकार केवल 1/3 बजेट लाबि सकल अछि। विगत राति से भेल वर्षा के बाद धनुषा सहित तराईक महोत्तरी, सिरहा, सर्लाही, सप्तरी सहित जिला के किसान सब खुश भेल अछि। अषाढ़क अंत धरि सेहो वर्षा नहि भेलाक कारण किसान सब खेत में धान नहि रोपला से चिंतित छलैक। वर्षा नहि भेला सँ धान बिया सेहो सूखऽ के अवस्था में पहुंच गेल छल। काल्हि राति से भेल वर्षा के बाद आब धान रोपऽ के काज भऽ सकैत अछि कहैत किसान सब विश्वास व्यक्त कयने अछि। अषाढ़ महिना समाप्त भऽ गेल अवस्था में धनुषा में एखन धरि मात्र 13% धान रोपायल कृषि कार्यालय धनुषा जनौलक अछि। धनुषा कृषि योग्य जमीन में सँ प्रत्येक वर्ष 65,540 हेक्टेयर क्षेत्रफल में धानक खेती होइत अछि। एहि समय पानी नहि पड़लाक कारण एवं कमला सिंचाई, हरदिनाथ सिंचाई योजना सेहो किसान के सिंचाई उपलब्ध नहि करबाक कारण किसान सब समस्या में पड़ल छल। वर्षा के बाद किसान सब खुशी भेल छथि। एम्हर जनकपुरवासी सब सड़क पर आवाजावत करबा में कठिनाई के सामना करबा पर बाध्य छथि। समय पर नाला के सफाई, सड़क मरम्मत सहितक काज नगरपालिका के तरफ सँ नहि भेलाक कारण जनकपुरक सड़क पर पानिक अभाव में पानिक जमाव के संगे थाल कीच सब भरल अछि। जनकपुर नगरपालिका के वार्ड नंबर 1, 2 जानकी मंदिर से मिल्स एरिया जाय वाला सहितक सड़क सब पर पानि आ थाल कीच जमला सँ कारण सब सामान के आवाजावत करबा में कठिनाई के सामना करऽ पड़ि रहल छनि। स्थानीय प्रशासन जनकपुर में शांति सुरक्षा सुदृढ़ भऽ रहल दावा कर रहल समय में धनुषा जिला के निमित्त स्थानीय विकास अधिकारी लक्ष्मी नारायण महतो के एकटा अपरिचित व्यक्ति धमकी देलक अछि। विगत किछु दिन पहिने निमित्त स्थानीय विकास अधिकारी के कार्यभार सम्हारने महतो के आई पार्टी के 50 लाख रुपया सहयोग करऽ के मांग कयल गेल आ चंदा नहि देला पर कोनो प्रकारक घटना भऽ सकैत अछि कहैत चेतावनी देल गेल महतो जानकारी देने अछि। महतो के अनुसार आई एक बेर एसएमएस आ एक बेर भारतीय नंबर से टेलीफोन कऽ कऽ 50 लाख रुपया चंदा मांग कयल गेल अछि। विभिन्न शीर्षक के बजट में भ्रष्टाचारी केने आरोप झेलैत आयल जनकपुर अंचल अस्पतालक प्रमुख डॉक्टर रमाशंकर ठाकुर पर फेर से एक बेर रकम दुरुपयोग करऽ के आरोप लागल अछि। जनकपुर अंचल अस्पताल में पुनः लाखों रकम के भ्रष्टाचार कयल गेल खुलासा भेल अछि। अषाढ़ मसांत समाप्त होबऽ के समय में भवन निर्माण तथा शहरी डिवीजन कार्यालय जनकपुर आ कोष तथा लेखा नियंत्रण कार्यालय के संयुक्त अनुगमन टोली अनुगमन कलाक बाद अस्पताल में भ्रष्टाचारक खुलासा भेल अछि। करीब 1 महीना पूर्व अस्पतालक विभिन्न भवन सभक रंग रोहन तथा मरम्मत संभार के लेल आयल 20 लाख रकम में से करीब 4 लाख के मात्र काज भेल अस्पताल स्रोत के दावा रहल अछि। स्रोतक अनुसार अस्पतालक प्रमुख ठाकुर अपने माथत में मेसो निवास के भवन, चिकित्सक निवास के 2 भवन तथा पैथोलॉजी लैब के 1 भवन कऽ 4 भवन के लेल 5-5 लाख बजट विनियोजन केने रहैत। एहि बजट के काज जल्दबाजी में करऽ के संगे ठेका सेहो नहि लगाकर प्रमुख ठाकुर अपने अधीन में काज करबने बुझाने अछि। अषाढ़ मसान्तक अंत में संबंधित निकाय द्वारा कयल गेल अनुगमन टोली 1 भवन में अधिकतम 2 लाख खर्च कयल गेल निष्कर्ष निकालने बताओल गेल अछि। तहिना एहि महीना में मेसु निवासक पाछा माटि भरऽ के काज में सेहो करीब 4.5 लाख के अनियमितता भेल अस्पताल स्रोत जनौलक अछि। माटि भरबा लेल 5 लाख रकम विनियोजन कयल गेल छल, मुदा 50,000 से अधिक रकम के माटि नहि भराओल गेल स्रोतक दावा रहल अछि। एहिसँ पहिने सेहो आर्थिक वर्ष 2068-69 के विभिन्न शीर्षक के बजट में लाखों रकम अनियमितता केने आरोप प्रमुख ठाकुर पर लगैत आबि रहल अछि। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड विघटित संविधान सभा से पुनर्स्थापना कर अपन पार्टी सकारात्मक रहल बतौने अछि। संविधान सभा के पुनर्स्थापना के लेल विभिन्न राजनीतिक दलक शीर्ष नेता संग अनुरोध करैत आयल विभिन्न दल समान पूर्व सभासद सभक प्रतिनिधिमंडल के आइ ज्ञापन पत्र बुझैत अध्यक्ष प्रचण्ड राजनीतिक दल के सहमति में संविधान सभा के पुनर्स्थापना कयल जा सकबाक बतौने अछि। अध्यक्ष प्रचण्ड के ज्ञापन पत्र बुझाबऽ लेल नेकपा माओवादी, नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, नेकपा माओवादी, मधेसी मोर्चा सँ सम्बद्ध राजनीतिक दलक नेता एकीकृत माओवादी के केन्द्रीय कार्यालय त्रिस्टारा पहुंचल छल। ज्ञापन पत्र बुझाला बाद पत्रकार सब संग बातचीत करैत एकीकृत नेकपा माओवादी पूर्व सभासद कल्पना धमाल संविधान सभा के पुनर्स्थापना के अध्यक्ष सकारात्मक रहल जानकारी देने छली। नवलपरासी के त्रिवेणी स्थित गंडक नहर में आई बस दुर्घटना भेला से कम्ती में 39 गोटे के मृत्यु भऽ गेल अछि। मृतक में से अधिकांश भारतीय नागरिक रहल अछि। ओकरा सबके सब गोटे के पुलिस पहिचान भऽ चुकल जनौलक अछि। बोलबम के लेल निकलल करीब 100 गोटे तीर्थालु रहल लू 1 2365 नंबर के बस नहर में खसल छल। दुर्घटना पर 10 गोटे गंभीर रूप में घायल भेल अछि। घटना के विस्तृत विवरण आब एखनो बाकी रहल अछि। चिकित्सक स्वास्थ्यकर्मी अस्पतालक ऊपर श्रृंखलाबद्ध रूप में भऽ रहल आक्रमण के विरोध में आइ से चितवनक संपूर्ण अस्पताल आकस्मिक बाहेक संपूर्ण सेवा अनिश्चित काल धरि के लेल बंद कयल गेल अछि। सुरक्षा के मांग करैत इलाजक सेवा ठप कऽ आंदोलन में उतरल पड़ल नेपाल चिकित्सक संघ चितवन के सचिव कृष्ण पौडेल जानकारी देने अछि। चिकित्सक के लापरवाही सँ मात्र नहि रोग के प्रकृति अनुसार रोगी के मृत्यु होइत अछि कहैत अस्पताल में रोगी के मृत्यु होइते अपना सब ऊपर आक्रमण होइत आलाक कारणे सुरक्षा के गारंटी नहि होबय आकस्मिक बाहेक संपूर्ण सेवा बंद करऽ पड़ल चिकित्सक पर दोष लगलक अछि। भरतपुर अस्पतालक medical superintendent doctor Mahendra Neupane ऊपर हाथपात भेल छल। विगत मंगल दिन अस्पताल में भर्ना भेल मनहरी के 53 वर्षीय रामचंद्र अश्रमाणी के इलाजक क्रम में बीतल राति मृत्यु भेलाक बाद विवाद मिलाबक गेल नेउपाने ऊपर रोगी के संबंधित सब मारपीट केने छलैक। लगातार बरसातक कारण जनकपुर नगरपालिका थाले थाल सब भरल अछि। प्रस्तुत सहकर्मी मनिका खतिवड़ा के एक रिपोर्ट। श्रावण महीना के शुरुआत संग लगातार बरसात भेलाक बाद एखन जनकपुर के अवस्था जलमग्न भेल अछि। बरसात संग सड़क के नाला सब में पानि एलाक बाद एहिठामक व्यक्ति सब के बाहर निकल समस्या भऽ रहला। नाला सब के काज जल्दी विस्तार हैत नगरपालिका सड़क विभाग के सहायक प्रमुख रामदयाल मंडल ठोकवा करैत अछि। अहिले हाल रहेको नगरपालिका हाम्रो सरसफाई सहयोग शाखामा रहेको जनशक्ति र साधन गाडीहरू जुन छन् त्यो अनुकूलको अहिले चाहिँ हामीले कभर गरिरहेको छौँ। स्रोत साधनमा अलिक कहीँ कमी कमजोरी छ। हाम्रो चाहिँ जति स्रोत साधन अनुसारको काम गरिरहेको छु। पानी सानी जम्नु हेरि नै रहेको सत्य कुरा हो। यो चाहिँ जहीँ कहीँ पनि पानी जम्नु र चाहिँ के छ जहीँ कहीँ चाहिँ रोड भत्किएर पनि त्यस्तो भइरहेछ र हाम्रो चाहिँ अघि मैले भने कि जल स्रोत हाम्रो कमी कमजोरी भएको हुनाले हामी पुरा लोड लिन खोज्छौँ तर सफल हुन सक्दैन। तर हामीले बिस्तारै बिस्तारै काम अगाडि बढाएकै छौँ। अलिकता चाहिँ जनशक्ति अलिक बढी भयो भने स्रोत साधन राम्रो भइदियो भने त्यो चाहिँ हुन सक्छ। मण्डलक अनुसार जल स्रोत सबके अभाव के कारण कई किसिमक समस्या सब आबि रहल अछि। एवं जनकपुरक स्थानीय सब नगरपालिका के कर्मचारी ऊपर आक्रोश व्यक्त करैत जल्द सँ जल्द सड़क नाला सब विस्तार कर आग्रह करैत अछि। स्थानीय रामप्रसाद यादव। अब जेना थालो भेलै नाला वाला इसमें बनेलक और रास्ता पाया और थालो ज्यादा है और साफ सफाई भेला से सबके बना रहते। नगरपालिका तो ध्यान नहीं दे छथिन। हाकिम के निर्णय बात भेलै। हाकिम के साइड कयला से सब कर्मचारी काम करते। बेर बेर नगरपालिका के कर्मचारी कर्मचारी सब आश्वासन देलाक बादो एखन जनकपुर के नई सड़क के बनले स नई नाला सके कार्यालय के कर्मचारी सब कहैत अछि कि जल्दी ई काज सब भ जायत, मुदा कहिया? एहन किसिमक आश्वासन शायद एहिठाम के स्थानीय सबके देश में गणतंत्र के घोषणा नहि भेल छल तहिया सेहो गेल छला, मुदा आब सही में कहिया काज सब भ जायत? फेर सुनी मण्डल के कहब। जस्तो कि जनस्रोतमा हाम्रो कर्मचारीको जुन पूर्वमा जुन पहिला थियो त्यो दरबन्दी अनुकूलको हाल छैन, जुन रिटायर पनि भएको र चाहिँ मृत्यु भएको वा चाहिँ के छ भनेदेखि खाली भएको ठाउँमा कुचिकारहरूको पूर्चाल भएको छैन, दरबन्दीमा चाहिँ पूर्चाल नभएर चाहिँ कमी कमजोरी भएको, साथै गाडीहरू जुन हाम्रो चाहिँ अहिले हाल जुन बाँकी छ त्यसमा छ धेरै छन् हाम्रो गाडी, त्यसमा चाहिँ हालैले 3-4 मात्रै हाम्रो चालु छ, जुनमा दैनिक हामीले 8वटा चाहिने ठाउँमा 4वटा मात्रै चाहिँ हाम्रो चलिसकिरहेको छ। त्यसकारण त्यो जनशक्ति र साधनबाट चाहिँ कमी कमजोरी भए पनि हो। सड़क विस्तार सम्बन्धी यो चाहिँ के सड़क विस्तार सम्बन्धीमा निर्माण कार्य हाम्रो सरसफाई सम्बन्धीमा सड़क विस्तार सम्बन्धीमा आएन, हाम्रो सरसफाई त्यो चाहिँ के छ भनेदेखि निर्माण कार्य सम्बन्धीमा गएको हुनाले त्यसमा भन्न म सक्छु। खाल्टो सम्बन्धी समस्या यो छ, खाल्टो अब त्यो शाखा छुट्टै छ, हाम्रो सरसफाई शाखाको अहिले जुन हजुरले भन्नुभएको त्यो कुरा चाहिँ सरसफाई शाखाबाट मैले भन्दैछु। जनकपुरक मिलसेरिया, देवी चौक, पिरागी चौक जायवाला बाट में स्थानीय सबके पैदल चल बहुत रास समस्या के सामना करऽ पड़ैत अछि। कहिया नगरपालिका कर्मचारी सब सही में सड़क के विस्तार करत? आर्थिक वर्ष लगभग सम्पन्न भ गेल अछि। आब आश करी कि नगरपालिका के कर्मचारी सब कुंभकर्ण के नींद से जाय कऽ अपन कार्य सब नीक जकाँ करी। जानकी के लिए मनिका खतिवड़ा, जनकपुर धाम। नेकपा माओवादी के संयोजक मातृका प्रसाद यादव अघन 7 गते संविधान सभा के निर्वाचन कोनो हालत में नहीं भ सकल दावा केने अछि। 2007 साल से 1 गते सहमति से कार्यान्वयन नहीं भ सकल कहैत सहमति के कोनो प्रकारक प्रयास कयल गेला बादो आगामी अघन 7 गते संविधान सभा के चुनाव नहीं भ सकल संयोजक यादव के तर्क छलनि। नेकपा माओवादी द्वारा राजविराज में आयोजित एक अंतर्क्रिया कार्यक्रम में बजैत यादव एहन बात बतौने अछि। एक मधेश एक प्रदेश के लेल हुनकर पार्टी आंदोलन करबाक पाछा नहि हटैत यादव के कहब छलनि। आत्मनिर्णय के अधिकार पहिचान सहित के संहिता आंतरिक उपनिवेश के अंत्य नहि होबय धरि मधेश आ मधेसी जनता के अधिकार सुनिश्चित नहि भ सकैत अछि यादव के कहब छलनि। मधेश आ मधेसी जनता स्वतंत्र नहि होबय धरि नेपालक विकास संभव नहि छैक यादव दावा केने छलथि। बाबूराम भट्टराई नेतृत्वक सरकार देश के कुरोजिमा लगाबऽ के प्रयास में रहल हुनक कहब छलनि। जनकपुर में लावारिस अवस्था में फेंकल करीब 1 महीना के एकटा बचिया भेटल अछि। बीतल राति करीब 10 बजे राति में गंगा सागर के दक्षिणवारी भीड़ आ हनुमान टाकी के पूर्वारी कात रहल झाड़ी में कनेक्ट अवस्था में ओ बचिया के ओतुका स्थानीय वासी सीता भंडारी उठा कऽ अनने छल। गंगा सागर के भीड़ पर घर रहल भंडारी बचिया के कनेक्ट आवाज सुनलाक बाद उठा कऽ अनल गेल छल। ओ स्थानीय महिला भंडारी बचिया के अपने पालन पोषण करब बतौलिया अछि। करीब 1 महीना के रहल बचिया स्वास्थ्य आ हृदय हृष्टपुष्ट रहल बताओल गेल अछि। जनकपुर में कतेको बेर एहन लावारिस अवस्था में फेकल गेल बच्चा सब भेटैत आयल अछि, मुदा एहि समाजक अपराध के रोकय लेल एतुका प्रशासन संगे समाज सेहो विफल साबित भ चुकल अछि। बस में सवार विद्यार्थी सबके पीट पाट केने कहे जनकपुर भिठामोड़ सड़क अंतर्गत पुरकोली में स्थानीय निवासी सब सड़क अवरुद्ध केने अछि। एहि साथ स्थानीय 3 गोटे विद्यार्थी सबके ज 1 ख 529 नंबर बस में सवार भेल समय भाड़ा के विषय के लऽ कऽ बस के कंडक्टर, खलासी आ बसक चालक यानी मारपीट के विरोध में विद्यार्थी सब आक्रोशित भेल अछि। पीटपाट के कारण पुरकोली के रवि, तिगौना के सोनू आ नाम खुजल नहि सकल एक गोटे विद्यार्थी गंभीर घायल भेल अछि। विद्यार्थी सबक पीटपाट केने बस के कंडक्टर, खलासी आ बस चालक के कार्रवाई आ क्षतिपूर्ति के मांग करी सड़क अवरुद्ध केने अछि। ओ सब जाबे धरि अपन मांग पूरा नहि होयत ताबे धरि सड़क खुजल नहि देबाक ऐलान लेने अछि। एम्हर घायल भेल 3 गोटे के विद्यार्थी सबके जनकपुर अस्पताल में इलाज कऽ रहल अछि। एहि बीच विद्यार्थी सब 9 2 ख 3407 आ 6 1 ख 336 नंबर के बस में तोड़फोड़ केने अछि। Master blaster cricketer Sachin Tendulkar Australia के संन्यास लेबऽ वाला गेंदबाज ब्रेटली के बड़ाई केने अछि। पत्रिका कतेको वर्ष सचिन तेंदुलकर आ ब्रेटली के सम्मान क्रिकेट के मैदान पर होइत आयल अछि। किछु दिन पहिने ब्रेटली संन्यास लेबऽ के घोषणा केने छलथि। सचिन तेंदुलकर ट्विटर पर पोस्ट केने संदेश में कहल गेल छै, बिंगा अहाँ के विरुद्ध खेलक एकटा बढ़िया अनुभव रहल। एतेक सफल कैरियर के लेल हमरा के तरफ से अहाँ के शुभकामना अछि। रूसी अंतरिक्ष यान सोयूज भारतीय मुलुक के अमेरिकी अंतरिक्ष यात्री सुनीता विलियम्स आ हुनक टीम के लऽ कऽ रवाना भेल अछि। अंतरिक्ष यान कजाकिस्तान बेकुरून सँ भारतीय समय अनुसार आइ भोर 8:10 में रवाना भेल छल। सुनीता के पिता भारतीय मूल के अछि तऽ हुनक माय स्लोवानियाई मुलुक के रहल अछि। सुनीता दोसर बेर अंतरिक्ष के यात्रा कऽ रहल छथि। एहिसँ पहिने वो 2006 में अंतरिक्ष में जा चुकल छथि। पहिल अंतरिक्ष यात्रा के समय सुनीता 6 महीना स्पेस में रहल छलथि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेरसँ। सरकार 1 खर्ब 61 अर्ब 2 करोड़ 48 लाखक 1/3 बजेट कलक सार्वजनिक। बीतल राति भेल वर्षाक संगे धुमसा महोत्तरी सिरहा सर्लाही सप्तरी किसान सब खुशी। जनकपुर नगरपालिका थालो कादो सब भरल। धुमसाक निमित्त स्थानीय विकास अधिकारी महतो के अपरिचित व्यक्ति द्वारा धमकी। जनकपुर अंचल अस्पताल में लाखों के भ्रष्टाचार भऽ रहल भेल खुलासा। नवलपरासी के गंडाक नहर में बस दुर्घटना 39 गोटे के मृत्यु। अगहन 7 गते कोनो हालत में निर्वाचन नहि भऽ सकत नेकपा माओवादी संयोजक यादव के कहब। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा साहब समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताजे के लेल सुनैत रहे जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।